नहि नहि, तू तऽ हमरा पर ध्याने नहि दै छै। तते तू अपन पुतोह पर ध्यान दै छै, ओते तू हमरा पर कहाँ ध्यान दै छै? हे भगवान, आइ गे तोरा 4 महीना आइ जा छै, ओकरा कल्ला अलगा के हम नहि बाजऽ दै छियै। ओकरा बिल्ली में नुकैने रहै छै आ पूरा धंधा करबाबै छै नौकरनी लेखा। हाँ तऽ नौकरनी लेखा बुझाइ ना कथी बहिन, जे छोट बहिन नहि रहै तऽ आरा हिस्सी काम में लगबैत रही, तेहन टाइप के अथी करैत रही, बुझले? जे जे तोरा एकटा काम करऽ दै छियौ, तू कैला नेत गंडी बन छै। ओकरा तऽ ओकरा आगूमे तोरा हम काम करऽ दै हम छियौ। करबो नहि करबो सेहो बुझिए बुढ़िया, हम काम करे लागी नहीं आयल छियै। ससुरा में रहै छियै ना तऽ ससुरा में हमरा पूरा काम करऽ पड़ै हब। ससुरारे के धन खाइ छै खो खो। के दल बिना भात ये फुलझारी आती है। हाँ काकी। ये ससुरा में जावे? ससुरा हम कैला जाओ अभी काकी? अभी तो अबे कली, हमर भैया कहे अभी नहीं जो रह। भाभी। हाँ। खाना बनलै? अखनी तऽ घरे दुआर साफ करै छी, 8 बजे केना खाना बनि जेतै? भाभी, हमरा ऑफिस जाके लेट भऽ रहल है, खाना बनाउ जल्दी, ई बाहर बाद में। तऽ बसिए घरमे खाना बना लू। ऑफिस जाके लेट भऽ जेतै फेर। तऽ अहाँ तऽ सब दिन 10 बजे जाइ छी ने खा पी कऽ, तऽ ताले बनि जेतै ने। सुखले भूसा तऽ खयबे नहि करै छै, जाले घास नहि दै छी कनिको ताले खयबे नहि करै छै। कोन ई भैंसी है से नहि जानि पड़ै, ओना हूँ हूँ करैत रहै छै। जाइ छी घास लाबऽ कनिका। आइ कतऽ गेल छलै? अयले हँ तऽ भौजाइके कनिका धंधा नहि ओरिया देतियै? करे लागी भौजाई ना, तू तो आरो ओकरा माथा पर बैठा ले छी। तो हम आयल छियै करे लागी काम धंधा। अच्छा हो, तोरा कथी कहियौ हम। चल, ओहि कनिका चौरीमे घास लाबऽ जाइ छी। कतऽ जेबी घास लाबऽ? यही अपने बाड़ीमे। चल, दै छी भैंसी नहि खाइ छै भूसा, दै छी धैले। चल ना। कनिका घास मिला दै छी तू खा लै छै। ले के माय, ले पकड़। ला। तारो हमरा करिया बना दिए बुढ़िया कहीं। नहि करिया होबे, करिये नहि जे रखने छियौ। ए तो तू हमरा काम करे लागे रखने छी बुढ़िया? नहि, चल, तोरा हम साथी बना के ला, तू बैठी। तू चल ना, तोरा से एगो बात करे के छै, चल ना। चल, कएगो बात कर न। तोरे तऽ छियौ, हम केकरो छियै? हाँ। आँय, तोरा जे एते मान पान होइ छौ से कैला? बाद में घास उस कटै तू ओए बैसता, ओए बैस ठंडा में। चल, कथी कहै छै, कह। आइ के माय, एगो बात कहियो? कह न, 4 गो बात 10 गो बात कह। नहि नहि, तू तऽ हमरा पर ध्याने नहि दै छै। तते तू अपन पुतोह पर ध्यान दै छै, ओते तू हमरा पर कहाँ ध्यान दै छै? हे भगवान, आइ गे तोरा 4 महीना आइ जा छै, ओकरा कल्ला अलगा के हम नहि बाजऽ दै छियै। ओकरा बिल्ली में नुकैने रहै छै आ पूरा धंधा करबाबै छै नौकरनी लेखा। हाँ तऽ नौकरनी लेखा बुझाइ ना कथी बहिन, जे छोट बहिन नहि रहै तऽ आरा हिस्सी काम में लगबैत रही, तेहन टाइप के अथी करैत रही, बुझले? जे जे तोरा एकटा काम करऽ दै छियौ, तू कैला नेत गंडी बन छै। ओकरा तऽ ओकरा आगूमे तोरा हम काम करऽ दै हम छियौ। करबो नहि करबो सेहो बुझिए बुढ़िया, हम काम करे लागी नहीं आयल छियै। ससुरा में रहै छियै ना तऽ ससुरा में हमरा पूरा काम करऽ पड़ै हब। जो कनि चिकनायल रहै छै से चिकना के जाइ छी से कारी भऽ जाइ छी। तऽ ऐसे जे रखने छियौ ने तऽ चिकन नहि भऽ गेलै? दुनू व्यक्ति चिकन भऽ गेलै। रखने छी तू ने ओकरा बाजऽ दै छियै? आइ गे my, 4 महीना से हम छियौ, तू हमरा बारे में कहाँ सोचै छै आइ? हे भगवान गे, तू ओकरा बारे में हम कुछो सोचै छी? कतौ से आबै छै तऽ हे फुलझड़ी खेलकै, फुलझड़ी खेलकै तऽ हम आइ खाय पिए वाला बात नहीं कहै छी बुढ़िया। हाँ तऽ कथी कह? ओकरा देखै छी एते सुंदर मंगलसूत्र तू बनवा देने छीही, तू आइ तक ले हमरा कथी कानोमे के बनवा देले? हँ, 4 महीना भऽ गेलै अयला आँय। तऽ तू ओही लागी झकै छै? तऽ आँय? कथी हमरा कुछ पाइ है धयने छियै आ कुछ पाइ आरो धऽ कऽ तोरा हम बना देब। आइ गे माय। हाँ। ओ जे पेलसिन के जे ढौआ अबै हौ तऽ तू जाके अपन पुतोहुए के दऽ दै छीही? गे, तोरा सुनमे खर्चा नहि होइ छौ, कहता। गे हम बुढ़िया, तू हमरा कथी कीन देले पेला, कहता? कथी खानामे नहि खर्चा होइ छै? हट घड़ी तू कहै छी माउस, तोर घरवाला कतौ मछली सेव तऽ समतोला ओहि सुनमे लगै छै ने। आइ गे माय, एगो बात कहतौ, तू मेहमानके कहै छी कि सेव समतोला के लबै छी, खियबै छी, फल्लाँ करै छी, चिल्लाँ करै छी। मानि ले कि आइ तोहर मेहमान कमाइ हौ तऽ काल्हि ओकर ढौआ जमा कर देतौ, तोरे बेटीके काम होतौ ने। तऽ से हम एकटा ढौआ ओकर नहि खर्चा होइ छौ तोरा सुनके। तऽ उहे तऽ कहै छौ तोरा हम। आ कैला भाभीके ई है कि मतलब उ ढौआ कथी करे, कहिया से रहतै, फल्लाँ चिल्लाँ, ई बात सब सोचैत रहियौ की बुझले, हमरा नहि बर्दाश्त होइत रहै अब। ओ टेंशन तू नहि ले, ओ टेंशन हमरा मूड़ी पर। हमर बेटा कहियो कहबे नहि केलक से तोहर बेटी एहि जब 4 महीना से खाइ छौ, आ तो कैला सोचै छै? हम छी नहि, आ ने ओ मने मने ओकरा सड़ी तऽ सड़े दै ने। हमरा कोन मतलब? हाँ, की से तऽ। भौजाई है तऽ अपन भौजाई जकाँ रहो ने। हाँ। हमर माय है ने। हाँ, जय तऽ हम सियाराम। छी ने, तोरा हम सब चीज घर भरि देबो तब तू एहिजे से जइहे। आइ गे माय, बना देना। अखनी जते दूध बेसी होइ छै से सब बेसी आबा दूध 1.5 लीटर 2 लीटर तोरे सुन के खाय ला दै छौ, उ तऽ ढौआ अयतै। हाँ तऽ गे माय, हमरा ओही ढौआ के ना तू कान में के बना दी है। हाँ बना देबो, दूधो वाला देती ढौआ ने तोरा बना देबो। हाँ बना दिया, फिर भाभी के नहीं कहिए कि से हम अपना बेटी के बनवा देलिए, बुझले? ओकरा हम बाजऽ दै छियै। आ सुन माय, हम जाइ छी कि भौजी के इनका बजेल के जाइ छी, ओकरा से इनका भेंट कऽ लिए। हाँ, जो, जो, जो। तू बुढ़िया घास काट, हमरा बुते न होतो। हाँ जो। हाँ तू ले हम जाइ छी। काटै छी की। ई बाप रे बा, ई छौरी तैयार कान में के बना दे, पायल बना दे, हथलक बना दे, कथी कथी बनबती, कए गो चीज बना देलियै तैयो नहि मन भरै छै एकरा। आब हम घास छिट छी, बतियाते बतियाते घासो नहि भेल। भैंसी जाले घास नहि धरै छै ताले खयबे नहि करै छै। चूड़ी बिना हाथ के, दल बिना भात। ये फुलझड़ी आती है। हाँ काकी। ये ससुरा में जावे? ससुरा हम कैला जाओ अभी काकी, अभी तो अबे कली, हमर भैया कहे अभी नहीं जो रह, तो हम कैला जाओ। भैया के दूरा पर सब रहा। कैला गी नहीं जा सके छी काकी ये। आब नहीं रह जे बेटी, 1 से 2 महीना रहल, 2 दिन रहल, 4 दिन रहल, भऽ गेल। सब नहीं। अपना घर रहे। हाँ तो बुझे छी कि सबके कहै है, लेकिन हमर भैया हमर माय कहे है रह अभी, तो हम केना चलि जइए? तब भाइये के दूरा पर रह। हाँ अभी जते दिन रहे के मन करती ना काकी ओते दिन रहो। भाभी, भाभी। ये कथी कहै छी? कथी करै छी भाभी? आ खैलिए पीलिए तऽ बर्तन भाड़ा नहि धोइए? ए बर्तन कल हम जाइ छी ऑफिस। हाँ। फुलझड़ी आती ना तो कह देबै सवेरे काम होने चले ऑफिस। होते ठीक है। ठीक है भाभी, चले छी ना। होते जाओ। फुलझड़ी अती तऽ कहि देबै घरवाली की हो ध्यान न है जे हमरा घरवाला के कामो पर जाय के है। बाप रे, सवेरे से उठ के अंगने अंगने दिया बारित रहै छी, एहन कोनो मनुख भेलैया तो। केना रे साला गजरिया? हाँ? ए, सार। दारू वाला केना हो? सार ठीके है, अपन कहली। देखबे करै छी। सार नहि एक रुपया खर्च भेल छौ, तऽ कते भेल छौ? खाइ छियै, पी छियै, ऑफिस जाइ छियै, फेर अबै छियै, नहि एक रुपया खर्च भेल छौ। अरे सार, तो ससुराल के करी रे कदीमा के। हाँ। हाँ? अरे हमरा ससुराल में वास्तव में, अरे तोरा ससुराल में ना मानी हो? सार कौन कौन मानी छौ हमरा? तोरा देखा ना। अरे केना मानतौ? ससुराल होके चाही तऽ हमरा जिकन। उहे ने देखी छियै, मतलब जे देखी रहल छियै तोरा साथ, बड़ा हरदम ऐसे में रहै छै की। तो जहिया से यहाँ ससुराल में एली तहिया से हमरा एको रुपया खर्चे न। देखी छियै। खाइ छियै आराम से, ऑफिस गेली, ऑफिस से एली, पूरा पैसा एकदम जमे होइ छै, इनकम है कि इनकम है। अरे सार मौजे हो तोरो। मौज न रहती रे, हम तऽ कहै छियै हमरा सब ससुराल भगवान सबके दे, तू आराम से रह। कथी किने लागल रे? लै छियै एगो। एगो लऽ तो जूस। जूस लै छी? ए, गर्मी लागि गेल है। ए, गर्मी तार तोरा लागल। जिकन थोड़ी ने छी बैठल रहलियै। ससुराले के धन खाइ छै खो खो। कहि रुपया हो एकर? 55 रुपया। ए, ल ल, कोनो बात नहि। ए साला भरि दिन तऽ तू रहै छौ दोकान में बैठल, कोनो काम धंधा न हो। तोरा देखा थोड़ी ने बैठल ऑफिस छी जे हम ऑफिस जाए, काम नहि है तऽ कथी कथी खाइ छी, बैठी छी, सुती छी। अरे सार, रे हमरा जखन नसीब तऽ सबके होइके चाही, बुझले? वास्तव में खाइ छियौ, आराम से ऑफिस गेली, हमर जिंदगी तऽ ऐश मौज सब। साल मोटाइयो गेल बुझाइ छै, ई देखी छी बुझाइ छै पेट निकल बुझाइ छै। साला दुलार के पेट है, दुलार से निकली पेट। दुलार से पेट निकलली। तोरा केना बुझाइ छौ हैं? हमनी के कहाँ दुलार से पेट निकली छै? तू रह न, खानाइ पिनाइ हेबे न करू सार जे न से। हां ससुराले के खाइ छै त पैसा दो ना, दो दो पैसा वाला। पैसा दो न त चोर चोरा दे के भजी छै। रे सार तोरे के चोर चुआर छै सार, देखी में लगै छै गजेरी बने। बिसरि गेल रहलियो। रे भाई झूठो के बिसरि गेल रहलियो, न कहै छी त भगते रहिते। सार गर्दा छोड़ा देबू हम, ला कर ले बोय। हाँ, लावा लावा फिर से जल्दी लेट हो रहा है। ला जाइ छी सार हैं? हां हां जोन साथ तोरा ऑफिस छुट्टी बताऊ। ए ऑफिस छुट्टी न होइ छै, ऑफिस में काम रहै छै। हां सात चोर बंदूक छै रे भाई। सार जो जो नेलहा बेलहा सब सब सार हमरे ससुराल में आवे। ए सार टका न दिसु छुआ, टका न दिसुआ। एना कर न, सुथनाइ में रगड़ न दही। वो टका के जाम कर दे के। यार मजाक करे न, जब मजाक करे।